गए ठीक ठीक नहीं ये की कौन चीज ठीक तो इतना मेकअप कोल के कहा जाते बनी बताई ये अच्छा देता हमरा के जो करे के बा वो रोवा कोइले बनी ये बैग लटकाइल बनी लिपस्टिक लगाइल बनी ये रोवा के शोभा देता लोग देखी तो का कही आ तेल लगैले बड़ा से तो हम तो मेहरारू बानी मरा धोके तो मौगा जैसे काहे बन गनी लोग देखी तो कही कि दूसरो ओकर बेटी के केकर कैसन आदमी से शादी करा देले वाले कि बैग लटकाता लिपस्टिक लगा मौगा जैसे तो अपना बाऊ के किया कहला हमरा बियाह कर हमरा जोरे हमें तो करे में फूटा डाला कि हमर बाप तोरा से शादी करा देले बारे तो हम ही कहने चलियो हमरा जरे बियाह कर तोरा जरे जाइ छियो तो तोरा कथी होइ छौ हां हमरा कपार में तो तू सटि गेल छै। चलिए हमारे साथ चुपा चापे ठीक है ना। हाँ तो चल। हाँ तो चलो जाते छियो आइ गए तू हमरा बियाह कर तो नहीं नीक लगै छौ हम कौन चीज के नीक लागी कोनो करम के बाड़ा कि नीक लागी ये बैग लटका लेला ये तो कौन की ओढ़नी ह के गए तू एकरा गेला अपना ये लटकने छै से टटेल भी कहीं के नहीं तन का करी का करी बताए हमर तो करा में फूट गइल तोरा जैसन मर्द से शादी कर लेले बानी हम। अरे हे भगवान हमरा त अपने करम फूट गेल छै तोरा जरे बियाह के लियो से तोरा कौन चीज के करम फटल ह बता हमरा में कौन चीज के कमी बाटे तोर करम फटल लेकिन तोरा में कूट कूट के कमी भरल ह। आ तोरा में नहीं भरल ह फटलवा जींस सब पहनना छै से ये स्टाइल बा तो पहले बानी त गए हमरो स्टाइल छै गए देखै तो गांव में कौन ऐसन मर्द ह कि ऐसन घूमेला आँख में बटम चल नहीं देखे छी से बटम हमार आँख में नहीं चार चार गो लगल बा बटन गए केहन बात बजे छौड़िया गए यही द्वारा तोरा हम बियाह नहीं करते से ठीक चले कपार में हमरा सट गेला हमारा तो करम फूटल बा के ऐसन मर्द मिल गइल का करी हे भगवान हम भगवान कथी करतो तोरा गए दरभंगा के बरहम बाबा चल हे दरभंगा के बरहम बाबा मौगी है छै कि मर्दाबा है छै रे छौड़ा के के बैठल के गदैया कथी भेला तोरा और के बीच में बरहम बाबा मन बरहल बाबा करे छी रे रे दीवार बाबा जका मुंह कान लगै छौ दीवार बाबा नै छै दीवार स्थान जे हे छै वएह रहतै हे मौगिया हे हाथ चमके मारबो सारे तू हमरा मौगी के सामने मारबी तू त एना ना आँख मोड़ी फेंक देबे त कथी करियौ फेर देखी आ देबो ने एक के चटकन रे कनी मार के देखी त हमरा बहुत छोड़ देतौ बहुत भागो पसंदो नै करैत हे तू तू देखे ला आयल छली से एना केला कर छै रौ टटीबा रउआ बताई हमार मर्द जो है तो मौगा बड़ा जो कुछ बड़ा हम ना समझेम तू का बीच में आके बोलत बड़ा सा समझा दई मोरकी वाला के हल्ला सुनालिए दोनों के हम दोनों आपस में झगड़ा करे कुछ करे तोहरा के कोई बुलाइले बड़े कि आओ यहाँ ने आओ सुन और बीचे में घुस आ झगड़ा कोई करे छै त कोई जाइ छै बजबै ला चल हम झगड़ा करबै हमरा एठान कि झगड़ा होइत रहै छै त सुनै छै लोग तब ने दौड़ दौड़ गाबै छै बड़ बकर बकर बजै छ तू हे मौगिया हम कोन काम से लगा तू रौ हमरा मियां बीबी के अथी में कबार के हड्डी बन जाए ए और मौगिया ए क्या छ पाइप पर क्या है देखाना चाहिए एक में तोरा बटम लागल है पाइप लागल है बस त पानि जा रहल है त पर ठड़ा भ क बकवासी करब त जगह है कि नहीं है एनएच रोड बना के देने छै आइर पर एनएच रोड नहीं है त ई कथी छियै ई सुझाय है कि नहीं सुझाय है तोरा सुझाय त हेबे न कर कथी है उसे तोरी अरे अचक ला तू किया छियै जमाना हवे दोनों के झगड़ा है छलै हम एलियै ने सर मौगिया एना ना करे आँखो मोड़ी फेंक देत हौ रे मौगियाबा छै ना आरो सार नहीं तन ई तो सुआइत हमरा पाइप के फोड़ देला त धक कथी तोरा हाथी देखाइ दै छियै माने दू दू गो चश्मा लान छै माने छै तेसरो चश्मा लगा ली तोरो ने सुझाय दे यल्लू जका गोल गोल जल लगेने छै चश्मा त रे पाइप पर से हट पाइप पर की मौगा है कि कथी हे काहे खातिर हल्ला होता रे अरे एकरा हम कहलियै हम तोरा पसंद अरे बेटी ये काहे खातिर तू हल्ला करत रे बताई हम दोनों जाते बानी तो हम दोनों आपस में झगड़ा करते रहे तो पीछे में ये सब लोग कहां से आके बोलते बा कि मौगा है कुछ हमार पते हो तो हम समझेम ना कि मौगा है कुछ हो एकदम एकदम सही बोल रहल बारा रे एकरा के मर्दबा बा एकरा के घर वाला बा ता मौगा बा चाहे कुछ बा तारा के का लगल बा देखा त के लिपस्टिक लगा लेन छै तोरा अनप्रिय नहीं बुझत आप तो पैसा के लगाते बा हमार पौधा हमार मौका भलाई के जमाने नहीं है उल्टे समझावे छै त कहै छै जे बालू जाओ हमरा में लड़ाई ठुस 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 दबो आँख में लाठी। ए ठुस दै छै आँख में लाठी। अरे या चकबा तू एहि बीच में केना चलि एला रौ? केना गेलियै, हाथ पैर चमकेलियै चलि एलियै। आ हाथ पैर जे तोड़ि दौ तब? हट। तोड़ि दे ने ओकरा। हे ई जे है ने सार पागल आदमी है। अरे पागल नहीं पागल। हे, अरे बेटिया तो घर में जाके झगड़ा करे के बा चाहे समझावे के बा तो घर में करा है, जगह रास्ता बा त रास्ता पर तू दुनू झगड़ा करबे त ना कुछ कही लोग। अरे हम ओकरा समझाबै अरे? छियै। ए भैया ए, सुन भाई सुना, तहरा के शादी भइल भाई हे मेहरारू बिया। हाँ। अरे सार तू तो जुलूम कैले बारी रे सारा बा, मौगा के साथ के शादी कैले बारी, एकरो के पापा रहलो तो पागले रहलो, ए मौगा के साथ शादी कैले बा तार के रक्त करम फूट गइल। हमरा संगे का दे अरे, तहरा संगे करी त तार के पापा काहे न पहुंचल लड़की खोजे, काहे न पहुंचल? हमर बाप बियाह न कर दे। ओ चली एकनी के बात में फेरा में महके चढ़ के हमनी के चलो घरे। चली जा जा घरे में समझियो बात के जा। अरे अच्छा खबा काका अरे जुलूम बात बा, एकनी के ऐसन मेहरारू भेटा गइल जे तू सब पीछा पड़ल बारे रे। हम सोचलिए कि जे कहूँ दुनू में मतभेद हेतै ना ओकरा छोड़ के चट द लगा जेबी में धली। हाँ हाँ हाँ। तोरा बुझाय हो जेबी में रहे वाला है आ झोरा में। अच्छा ये प्रेम से होइ छै प्रेम से। तो हम यह सोचलिए दुनू जे कहूँ विफोल्ट हेतै तऽ बीच में हम घुसि जेबै। अने अने ओकर घर वाली हम बीच में टपक के ल ली आ ल के चलि जाए। हाँ हाँ। अरे सर तू सब यह काम करे, यह काम कइने घुरे जा रे हरे रे, ठड़ा हो त तू ठड़ा हो सौसरी ठड़ा हो तू पहिने ठड़ा हो। अरे सर आओ हम आओ आओ मुता मुता घरे बाबू हम तोरा देख लेबा तोरा। ठड़ा हो तू ठड़ा हो, मारत मारत ने हम कोच क देलियौ त 3 महीना पैसा बंद क देबो, भगला कि नहीं? खच्चर कहीं के नहीं तम दू प्राणी का झगड़ा जाय बीच में दुनू पड़ल ये लबरा, एहन धंधा नहीं हेबाक चाही। दोनों प्राणी का जो झगड़ा हुए आपस में बीच में मजा लेवे के कोशिश नहीं करी।